केहन मोट मोट चाउर दै है डीलरबा से नहीं जाए। एहन एहन कहूँ चाउर देलक तऽ एते मोटका मोटका चाउर, ऊपर से अकरी पथरी। गे my गे my, केना के एहन चाउर लोग खेतै, केना के खेतै? डीलरबा सब अपना नीक नीक राखि लै यहाँ के, आ जनता सबके दऽ देतै एहन मोटका मोटका चाउर, एहन मोटका मोटका चाउर। केहनो रहो खाओ, खेत तऽ जनता की नहि, हमर की जायत? से दुआरे दऽ देलक जेहन तेहन सड़ल पाकल अकरे पथरी सबटा दऽ देलक। मेगे अरे बौआ आबि गेला बेटा? आबि गेलियै पढ़ि के। आबि गेला ट्यूशन से पढ़ि कऽ? हँ। आइ रे चुनालाल, की तू केहन छी रे? जाइ छी घर से तोर कपड़ा कते साफ रहै हो, आ केना तू गंदा कर लै छी हतेक? ए टीचनो में खेले लगै छियै कखनो के। खेलै छी तऽ क्यों अंगराइ छी नीचा में? हाँ। अच्छा बेटा भात निकाल दिया, खा ले है दालि भात। ना हम नहीं खेबो, हम ये कनी आबै छौ खेल के चोरा सब खेले। बाबू पहले भात खा लो तब जहाँ खेले लागी। ना जो अरे बेटा चुनालाल रे खा लेना बेटा तब चोरा तो बहुत एकरा खेले, हम खेल के आबै छियै। अच्छा ठीक है, जइहा खेले पहले भात त खा ले। ना हम नहीं खेबो। रे बुआ रे देखो कते बदमाश भ गेलै से नहीं जान, कते बदमाश भ गेलै। पढ़ के एलै आ धेलकै बैग आ भगलै। इहो ने कि कनी भात खा लै छी, कते हम समझैयै। हमरा तऽ डर लगैत रहै कि केकरो से हमेशा लड़ाई झगड़ा नहीं कऽ ले, डर हमेशा लगल रहैया। ले ले हम लोग खेले देबी ले ए ले। हां हां खेलबै आप? खेलू, हम लोग खेले दिना। चोर बने पड़त ना, हम चोर नहीं बनबो। चोर बने पड़त तो चल ना हम लाला गांव बॉल ना बॉल बॉल दाई तोरे ला ला आया लियो ला आलियो। कते छै फेकबै? वही से फेकला। अते छै? हां फेकू। ए ए ले ए आया लियो जा आ वजा लकिया ले हमरा ओते पता है। हां पता हमरा ले अभी दे लड़का लड़का सर दिख दे ये कहां गेलै? हम बाबू देखी लो केते पट गेलै। सबटा काम कऽ लै छियै सवेर सकाल। मैं जाइ छी खेलै लए। मैं खेलै लए? हां। रे कतऽ जेबही खेलै लए? नहीं जो टोला मोहल्ला के छोरा सब नहीं ठीक छै, सब तोरा जे छै से मारऽ लगै छौ, झगड़ा करऽ लगै छौ। ओकरा डरे हम नहीं जेबै रोड पर। चुपचाप घर में रह। अच्छा एते टा के अंगना छौ, अपने अंगना में नहीं खेल। नहीं हम जाइ छी। कहै छौ बात समझ। नहीं हम एते टा के अंगना छै, कहै छौ अंगना में खेलै लए? नहीं अंगना में नहीं खेलबै। अच्छा नहीं जेना मार नहीं, के थापर के मुंह तोड़ देबौ। सबसे तू हमरा अथी करे में रे। नहीं हम जाइ छी। नहीं हम जाइ चुनालाल जाइ छी ना। ई टुनकी बच्चा कठवा तऽ बड़ बेकहल हमर बेटा भऽ गेलै। आ हमरा बुझा पड़े जे केकरो से झगड़ा करतै तब फेर हेतै। सब मिल के एकरा मारऽ लगै छै, बाते नहि समझै छै। अच्छा बैट बॉल खेलै ले तकर बाद खेलबै दालि गिल्ली खेलबै, रात एके बेर कतऽ पिल्लो एके बेर छक्का मारबै बैट बॉल खेलबै छै। रे रे दोस्त हमरो खेलत अभी ले ले खेला देबो जो के ओनाहिते खेले। हमहूँ खेलबो। नहीं खेले देबो हमहूँ खेलबो हमहूँ। ना तोला नहीं खेले देबो, तोरा बाप के हो छाल बाप के हो तोरा बाप के हो। ए बेची चला बाज ने बेसी ने बाज तो मालवा चला ठा देबो तोरा ठा देबो से हमला त तो आइल की बेची ए देखिले देखिले मालवा एकला हम कह दी तो देखी रे झगड़ा नहीं कलू नहीं छाल के माल बच ओ मार बैठो खेल एकला के ले नहीं खेलबै नहीं खेलबै जाओ जाओ हां खेलबे कर। हां नहीं खेलबै। ए बेची लगल नहीं ता तो बेसी लगल नहीं ता लगल तकला चला माइला देबो उठा बदल चल चल चलो तोर बाप हां तोरा बाप तोरा बाप हां मार हमने सो नहीं तो चला के हाथ एक नंबर के छड़ाई मुंह चला, एक नंबर के मुंह छुपू है। पागल छी रे, पागल छी। ज्यादा तू ना बाजा कर। एक जगह रहै छ गाय सटा का आ झगड़ा करै छ का? हैं के समझाना तू के समझाइयो ना एक बब अच्छा बड़ी बड़ी छोटिया रे सीधे हम से छोटिया तोरो कट पकड़ के दाबे दबा कोने बचे थोड़ा सा त मुहे लगबै छी का कदी ने मुंह बब अच्छा कदी ने मुंह लगबै छी हैं तोरा की केलिया तोरा की केलिया तोरा की केलिया हमरा छाल के मार देबै हमरा तोरो मार देबो साला तू हमरा नदल पर छे जाय तोरा मार के कहेला पर छे हमरा बुझलिए चमड़े देखबो तमड़े पीट बटे चमड़े पीट मार देबो मार देबो मार देबो ए जाय तोरा मार के कहेला हम बुझलही जाय छो मार कहेला चतार दो चतार हां जो कह दी जो जो जा देखला कहे के त कह दियो छाल के काट देबै छाल के वो कह दो सा देखबी केहन के धिया पुता से जाय पढ़ाई लिखाई में अपने सिखाबै आ खाली कोई खेला खेली खेल आ वह मार फंसा ले का ऐसे कहे लगा देखबी तू ले तू देखबी देखबी के बुझै छी तू की बुझै छी ए छोला तू बुझै छी तू की बुझै छी रे एक भोरे गेलै छोरा भाग गेलै अखन तऽ खानो खाय ला नहि एलै हन हमरा तऽ किछो नहि जाइ छै पानि लऽ आबै छै कल से की करी ये ललमुनिया भौजी हाँ यौ बौआ बाप रे बाप ये केहन अहाँ के बेटा अहाँ के बदमाश झूना लाल की भेल बौआ ए चूना लाल के संगे उठा पटक करे गाछी में मैया गे मैया जै बात के डर है से देखियो बौआ भइए गेलै की करियै हम ने छोड़ा देलनि झगड़ा त कहल के साल तोरो मार देबो बुझी जाओ बुझियो के हमर बेटा हाँ। लेकिन एना भ नै सकै छै बौआ हमर बेटा नहीं केकरो से मुंह लगबै छै केकरो त यहाँ के विश्वास नहीं होय जाकर देखियो ओत पर जना महाभारत के लड़ाई चले इतना चल कत छै कत ये वह खेलरा गाछी में चलो ने बौआ के हमरा देखा दियो जे कत छै यौ गे हमरा त हमरा जै बात के हम कहियै जे हमर बेटा हम यकीन नै बुझायल चल गे मे गे मे कत छै यौ बौआ ये खेलरा गाछी ई मजाल जे हमरा बेटा के ये मारतै आ गारि देतै केकरा हिम्मत भेलै पढ़े लिखे ला किया ने भेज छै स्कूल आय यौ बौआ की करियै बे सरकारी स्कूल में जाय छै कोचिंग से नहीं धरे छै कन पाई के दिक्कत भ गेलै हन ओकर बाप के 3 महीना से पंजाब में काम नहीं लागै छै ओत पर खेल खेलाय है आ आपस में झगड़ा फंसा दे का ससुर लेकिन जे जाए कोई तरह हमर बेटा एहन नहीं छै टुनकी बात जे मारने से गारि देतै हमरा बेटा के देखा त हड्डी पर हम कर के बुझै छी ए ए मत की हमरा ए चुप कर दोसिया तू हां अरे तोरा कहलियो रे टुनकी वाला कहलियो ने जे नहीं जो आय वो बिगड़ल बाप के रहिस बेटा हो के बेटा बदमाश है वो छै एक नाम के बदमाश चलो बल मल के ते हमर बेटा रे छै बस ओहे टुनकी वाला दुनू के समझलिए ने कोई तोले बेटा हो टुनकी वाला तोले बेटा टुनकी वाला कुछ नहीं तोरा बाप के कमा खाय छौ गे तोला बाप के हम कमा खाय छियो जिम्मेदारी हो छौ ज्यादा हमरा के मारल को तोल बेटा मुंह तोड़ देबो अखनी देखियो की बात टुनकी बात देखियो हे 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 ई कते जे छै से एकदम अथी दादागिरी रे मार देबो आना आना तोरा हम कहली रहे जे नहीं जो हमला मारली ना हम जे जे म्या के बचबै ले जोरे की करे तो कहलिया का देबो दोचिया ए आबै जो म्या के बचे हम आबै जो म्या के बचे ने तो कल बात बता दे छियो मैं आ गया की भेला तू कोने किया छी रे देखि ना मन लगा उंगला उंगला गया के मारल के तोरा के मार के के मारल हमर बेटा के के मारल का उना जुनालाल जुनालाल मार लगा गोल मैं यो मार लगा हमला जुनालाल के माया मारल के तोरा आ के माया के मार बच्चा के झगड़ा तो पर के उखिला मारल का जला गया नहीं एकर बेर बेर के एहन का अथी है के बेर बेर के नाटक है एकर वही धिया पुता में झगड़ा लड़ाई लड़ लगे एकर लड़ के बड़ मर पर चल कनी छोड़बै नहीं एकरा हम देखै छी बच्चे कते हिम्मत हमर बेटे के सकैया अते हिम्मत ओकर हां अब चला दे या देखिए हां केहन छियै या देखिए मार के मारली आया केना कथि खा के जनमलियै रे हन बिगड़ल के माय के माय अपना बेटा के नहीं कहै है के हमर बेटा के केना मारली हम की हमर बेटा जैसन नहीं मारल हमरा बेटा के तुरंते कान पर चढ़ल केहन छै टुनकी बा टाटी बा नहीं गई दोचिया हमरा मारला हां ये ना सब जानवर के झगड़ा भेल धिया पुता में अहाँ के मारलिए हम अहाँ के मारलिए। जा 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 आपस में धिया पुता एके जगह रहतै लेकिन आपस में मारपीट कर रहली है। शरम नहीं होता धोछिया शरम नहीं होता धिया पुता के मारली तो कथि जे छै शरम कइन कोन घास भूसा खा के जनमैल के हन कथि का के जनमैल के कोन हम जन्म के जन्म शरम नहीं होय छौ तोरा नहीं होय छौ भेलो के घर भूसा कहि के गाछ के तोहर जन्म के जन्मल हो जन्म जन्म आपस में लड़ाई नहीं करो, आपस में लड़ाई नहीं करो। अरे बुआ कनी कहियो त चाल के त काट देबो यार चला मार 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 कथि देख मार मार दे मार फटाइ छ बाल। ए ए ए ए समझदारी से काम लो, समझदारी से काम लो। देखियो धिया पुता के कतनो ओकरा मना करबै त उ खेलनाइ नहीं बंद करतै आ एके जगह एते एके जगह रहतै। लेकिन गार्जियन लड़ाई करले उ ठीक बात नहीं। धिया पुता एके जगह रहतै आ से धोछिया कहि के हमरा बेटा के मारला। हां के हाथ नहीं छोड़ चाहे धिया पुता पर हाथ नहीं छोड़े। बौआ एने बैठो, हाथ नहीं यहां के छोड़े के चाहिए। आय हमर बेटा एहन नहीं छै लेकिन धोछिया जे छै से बेटा के केना जनमैले छै। हमरा लगैया आब हक हक प्राण अब लगैया मां मर जो ना मर जो यहाँ पर मर जो देखै छी कनी कनी नीक बात है ई सब बात है। ई धिया पुता हाथ उठे नै आय ठीक बात नहीं है। धिया पुता में कतबो झगड़ा होत त एके जगह रहत लेकिन ई धोछिया नै छली रे। ठीक है तो कहया हाथ किया छोड़ देली यहाँ हाथ के छोड़ देली त लेकिन ओकरा कहियो ने बच्चा के पढ़ेबै लिखेबै से नै होइया लेकिन लोएला भेज दै छै का। अखने हमर बेटा पढ़ के आयल खेल आयल गो। चल चल रे बा चल तू जा जे खेलना गाछी में खेलेला त मार से तोरा मुंह के लाल कर दे। आज की बात रे चल ले जा चुपचाप ले जा बेटा के। अरे धोछिया के बेटा जरा तू नहीं खेलिए दोसर कोई खेल लेकिन ओकरा जरा नहीं खेलिए बुझली कि ना। नहीं खेलबै आब जाय हम खेलियो नहीं देबै आब। चल बेटा खा ले त नहीं खेलेगा चल खेले लागी। बाप रे बाप देखलिए सब्सक्राइबर बाबू देखलिए अपने सब हैं रे धिया पुता लड़ के झगड़ के एके जगह रहतै लेकिन गार्जियन में जे कपर फरवल कोई तैयार भ जाय है ई ठीक बात नहीं है का। दोनों गार्जियन के आपस में जे है मेल मिलाप के हिसाब से रहे के चाही। बच्चा बच्चा के बात पर लड़बै एहन बात जे भूलो के नहीं करब। बच्चा बच्चा एके होते लेकिन आपस में दुश्मनी भ जायत लेकिन एहन काज नहीं करब जेहन काज केलकनि ललमुनिया।